देखियौ, इएह भेल मिथिलाके पहचान। देखियौ असली किसान। एखन हम रंजीत सिंहके फार्म हाउस छी। हिनकर ई कारोबार अछि भैंस पालनाइ, मदर डेयरी से खोलने छथि। ई हमर मिथिलाके पहचान। कोस्की डेयरी, कोस्की डेयरी, कोस्की डेयरी छै। अहू बगल देखाबियौ। एहिमे से किछु अभी बेच देलियै दू चारि टा। हँ, एखन कम यऽ, एखन बिक्री सेहो भेल यऽ। हँ, बिक्री एहिमे से आदान भेलैए। प्रदान तऽ होइते ने रहै छै। हँ, इएह सब छै। पड़ोसी छी, एकदम समकक्ष किसान अछि। बहुत बढ़िआँ, बहुत सुन्दर अछि। ई मिथिलाके एकदम गौरव भेल, पहचान भेल। ई अपन संस्कार संस्कृति देखियौ, माल जाल कतेक सुन्दरसँ ई पालने छथि। रंजीत जी एहि सबमे बहुत कर्मठता छथि। हिनकर जतेक कहब बहुत कम अइ। ई हमरा मिथिलाके मैथिल परिवारके एक पहचान भेल। केने से की नहि हेतै, एहि दुआरे हम हर व्यक्तिके ई सन्देश पहुँचाबै लए चाहै छी, सब गोटे जागरूक हो, सब अपन अपन बिजनेस धंधा करू। बहुत बढ़िआँ, बहुत सुन्दर। एहिसँ बेसी किछु नहि कहब। हम अपन चैनलके माध्यमसँ सबके जागरूक कहै चाहैत छी। एहिसँ बेसी की कहब? जय मिथिला, जय मैथिल।